देख सकै छी जे किछु दाग धब्बा जरूर लागल छै। सम्भवतः जे छै से ओ ओकरे हेतै। मारापीटी कालमे जे कतहु किछु चोट तोटमे कतहु खून तून बहल हेतै से हेतै। बाँकी ई उएह जगह छै जे जगहपर छोटूके ई कथित रूपसँ जे छै से ओ परिवार आरोप लगा रहल छथिन जे मारिकऽ, चाहे ओ करेन्ट लगा कऽ होइ, पहिले ओकरा मारल गेलै करेन्ट लगा कऽ, ताहिके बाद ओकर हाथके पैरके बीसो नह जे छै से खींच लेलकै। तऽ एहि तमाम तरहक चीजके जे जे पीड़ित परिवार छै, जे लड़का पक्ष, जे छोटूके पिताजीके जे बात छनि, तकरा जस्टिफाइ तऽ पोस्टमार्टम रिपोर्ट करतै। अगर पोस्टमार्टम रिपोर्ट आबि गेल छै आओर ओ मीडियाके हाथमे लगैत छै तऽ तखन ओ चीजके बढ़िआँसँ क्लेरिफिकेशन कयल जा सकै, क्लेरिफाइ कयल जा सकैए, क्लेरिफिकेशन भेट सकैए जे हुनकर जे दावा छनि ओ कतेक सही छनि। मुदा एकटा दुखद घटना एहि घरमे घटलै, ई सच्चाइ छै। देख सकै छियै घरमे ओहिना तार सब ओहिना झुलि रहल छै। पंखा ओहि दिनसँ नॉन स्टॉप चलिए रहल छै, कारण एहि घरमे केओ छूछा नहि कऽ रहल छै आओर ताहि दुआरे कोनो चीजके जे किछु मीडियाकर्मी सब एहिठाम आबि रहल छथि से आबि रहल छथि। आओर एहिठाम देख सकै छियै जे स्टैंड फैन छै, जे स्टैंड फैन पूरा टूटल छै। आ पलङ्गमे जे मच्छरदानीवला जे डण्डा सब छलैए सेहो सब टूटि गेल छै। तार प्रायः एहिठाम लटकल छै। बहुत रास तार, छीना झपट्टी जे मारि पीट भेल हेतै ताहि क्रममे जे छै से ओतऽ सब ओहि तरहक चीज भेल हेतै। आब हम ओहि आङ्गनमे आबि गेल छी, आरतीके आङ्गन छै आओर एहि आङ्गनमे देख सकै छियै जे बहुत रास टूटल कुर्सी सब छै। तऽ एहिसँ ई अन्दाजा लागि सकैए जे ओहि रातिके जे घटना छै, घटना जखन छोटूके मारिकऽ ओहि घरमे राखल गेल रहै मारि पीट कऽ, तकरा बाद जखन ओ परिवार एलै, अर्थात कारण एहि दुआरे जे छोटूके नानी गाँव सेहो इएह गाँवमे छलैए आओर बगलमे बहिन सेहो, जेना पता लागल हमरा तऽ बगल आओर 3-4 किलोमीटर दूरमे छोटूके अपन गाँव छै। तऽ कुल मिलाकऽ जे एम्हरका जे सर कुटुम्ब छलाह हे आओर परिवार जे छलैए से सब जे छै से अहाँके एहिठाम आबिकऽ आओर एहन तरहक अथी करै छै। आओर दोसर तरफ ई देखियौ जे एहिठाम एकटा हम घरमे प्रवेश कऽ रहल छी, एहिठाम एकटा भगवतीके घर, गोसाइँके घर ईसब कहैत छथिन। आओर एहि घरमे आब आबि गेल छी जाहि घरके, जे घरमे मारिकऽ ओकरा राखल गेल रहै, मारि पीट कऽ राखल गेल रहै। आओर देख सकै छियै घरमे ओहिना तार सब ओहिना झुलि रहल छै। पंखा ओहि दिनसँ नॉन स्टॉप चलिए रहल छै, कारण एहि घरमे केओ छूछा नहि कऽ रहल छै आओर ताहि दुआरे कोनो चीजके जे किछु मीडियाकर्मी सब एहिठाम आबि रहल छथि से आबि रहल छथि। आओर एहिठाम देख सकै छियै जे स्टैंड फैन छै, जे स्टैंड फैन पूरा टूटल छै। आ पलङ्गमे जे मच्छरदानीवला जे डण्डा सब छलैए सेहो सब टूटि गेल छै। तार प्रायः एहिठाम लटकल छै। बहुत रास तार, छीना झपट्टी जे मारि पीट भेल हेतै ताहि क्रममे जे छै से ओतऽ सब ओहि तरहक चीज भेल हेतै। एम्हर एकटा गोदरेज छै। गोदरेज हम सहयोगीके सेहो कहबनि जे कनि देखाबथि। एहिके जे शीशा छलैए से वएह मारा पीटीमे ई शीशा प्रायः चूर चूर भऽ गेल छै, चकनाचूर भऽ गेल छै। आओर बहुत रास, हालाँकि एहिठाम जे ओछाइन तोछाइन छलै से सब तऽ प्रायः नहि छै, लेकिन इहो ठाम टूटल कुर्सी, एहिके बाद ई अलना छै, अलना सेहो टूटल देख सकै छियै। एहिके बाद ई कहबे केलहुँ हेँ जे मच्छरदानीके जे ई डण्डा सब छै जाहिमे मच्छरदानीके लगायल जाइत छै से सब एहिठाम बिखरल छै। एहिठाम एकटा ड्रेसिंग टेबल छलैए, इहो ठाम तकरो देख सकै छी जे तकरो शीशा सब जे छै से सब फूटल फाटल छै। आओर ई वएह घर छै जे घरमे हत्या भेल छलै। आओर छोटूके पिता जे कहने छलथि हेँ जे हम खिड़कीसँ जे देखै छलियै ओ इएह दूटा खिड़की छै बाहरके तरफ, आओर खास कऽ दरवज्जा मतलब दलानके तरफ जे खिड़की छै ओ ई खिड़की छै जे ओ कहने रहथि उमेश यादव जे हम आबिकऽ ओकरा खिड़कीसँ देखने रहियै छोटूके। तऽ प्रायः ई वएह घर छै आओर जाहि घरमे एहन तरहक घटना भेल छलैए। आओर तार सब तऽ एहिठाम छै, लेकिन एहिमे कोनो तेहन कपड़ा या बेडपर जे ओछैना सब छै से सब हमरा सबके नहि देखा रहल अइ। तऽ ई वएह जगह छै जाहिठाम हत्या भेल छलैए। हमरा सबके इच्छा छल ओहि दिन हमसब लेट नाइट पहुँचल रही अररियामे, तकरा बाद एहि जगहके हमरा सब एस्टेब्लिश नहि कऽ पायल रही। एहि पक्ष जे छै, एहि पक्षमे जे केओ गोटा एहिठाम छथि तिनकर हमरा सब कोनो बयान, कोनो बातचीत, तिनकर जनतब नहि लऽ सकलियनि। तऽ कुल मिलाकऽ जे छै से ई जे वस्तु स्थिति छै ओ वस्तु स्थिति इएह छै, जाहिमे जे दादी छथिन आरतीके। ओ ई कहलखिन हेँ जे बच्चा जे छै से हमसभ कतेक बेर ओकरासँ पूछै छलियै जे ककरोसँ कोनो प्रेम प्रसङ्ग, तऽ ओ सीधे सीधे मना करै छल, मायके बापके हमर सभक हाथ पैर छुबै छल, एहन तरहक कोनो चीज नहि छै, हम किछु काज ताज करै छी तैँ लोक जे छै से हमरापर उधबा उठबैए, अफवाह उठबैए। आओर अगर ओ बियाहल रहितै तखन ओकर हसबैंड अगर घरमे अबै छै तऽ ठीक छै, लेकिन 2 बजे रातिमे अगर ककरो घरमे केओ आओर गोटा घुसि जेतै आओर दुनू रहतै तऽ ताहिके बादके जे स्थिति छै ओ की भऽ सकै छै। ई दादीके पक्ष भऽ सकै छनि, ई हुनकर पक्ष छनि। लड़काके जे पक्ष छै, लड़कावलाके जे पक्ष छनि ओ किछु अलग छनि। तऽ ई जे ग्राउंड जीरो छै, ई ग्राउंड जीरो हमरा सब देखेलहुँ हँ अहाँके। आओर एहिमे कतहु हमसब खून तूनके जे छै से हँ एहिठाम देख सकै छी जे किछु दाग धब्बा जरूर लागल छै, सम्भवतः जे छै से ओ ओकरे हेतै। मारा पीटी कालमे जे कतहु किछु चोट तोटमे कतहु खून तून बहल हेतै से हेतै। बाँकी ई वएह जगह छै जे जगहपर छोटूके ई कथित रूपसँ जे छै से ओ परिवार आरोप लगा रहल छथिन जे मारिकऽ, चाहे ओ करेन्ट लगाकऽ होइ, पहिले ओकरा मारल गेलै करेन्ट लगाकऽ, ताहिके बाद ओकर हाथके पैरके 20 नह जे छै से खींच लेलकै। तऽ एहि तमाम तरहक चीजके जे जे पीड़ित परिवार छै, जे लड़का पक्ष छोटूके पिताजीके जे बात छनि तकरा जस्टिफाइ तऽ पोस्टमार्टम रिपोर्ट करतै। अगर पोस्टमार्टम रिपोर्ट आबि गेल छै आओर ओ मीडियाके हाथमे लगैत छै तऽ तखन ओ चीजके बढ़िआँसँ क्लेरिफिकेशन कयल जा सकै, क्लेरिफाइ कयल जा सकैए, क्लेरिफिकेशन भेट सकैए जे हुनकर जे दावा छनि ओ कतेक सही छनि। मुदा एकटा दुखद घटना एहि घरमे घटलै, ई सच्चाइ छै। आओर एहि दुखद घटनामे दूटा परिवार तबाह भेलै, दूटा गाँव जे छै से बदनाम भेलै। नहि सिर्फ ओ अहाँके ई गाँव, ओहिके बाद जे ओकर गाँव छोटूके गाँव छै तऽ ओहो गाँव ओतबे बदनाम भेलै। आओर जे एहि गाँवके यश प्रतिष्ठा एखन तक रहल हेतै ताहिमे एकटा दाग जे छै से जरूर लागि गेलै। सहयोगी राजीव चौधरी आओर स्नेहा झाके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, अररिया।